सुन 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 पैन भरनी गे कनी घुरियो के ताक, हट चल छौड़ा बटोहिया रे बड़ा भैले चलाक। पापा कहते हैं बड़ा नाम करेगा, बेटा हमारा ऐसा काम करेगा, मगर ये तो कोई न जाने कि मेरी मंजिल है कहाँ। सीता जी के जन्म स्थान, जनक राजा के भूमि, कवि विद्यापति जी के जगह मिथिला, और हमहूँ मैथिली छी, हमरो एहि बातके गर्व यऽ। 30-40 सालके बाद एलहुँ हँ, लेकिन मिथिलाके पेंटिंग विश्वमे नामी छै, तऽ ई सब देख के फेर तरोताजा भऽ गेलहुँ हँ। और आइ जाहिठमा हम जन्मलहुँ, जन्म स्थान बाइसी गाँव, सुपौल डिस्ट्रिक्ट जा रहल छी, ओहोठमा 25-30 साल के बाद जा रहल छी। इंडो नेपाल के बॉर्डर में तो हमारा पैतृक है, तो उसको भी नहीं भूल सकते, और वो भी मिथिला नगरी ही है। खुशी की बात यह है कि आपका अपना उदित नारायण झा पूरे दुनिया में अपने संगीत से, कला से, गाने से लोगों की सेवाएं कर रहा है और आप लोगों के नाम को ऊंचा रखने की कोशिश कर रहा है। सुन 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 पैन भरनी गे कनी घुरियो के ताक, हट चल छौड़ा बटोहिया रे बड़ा भैले चलाक। एहि गाना से हम स्टार्ट केलहुँ रहे रेडियो स्टेशन काठमांडू में, और मैट्रिक मिडिल पास केलहुँ घोघड़िया के पास। हमर सिस्टर छलखिन इंदिरा मिश्रा, अपना घरमे रहिके मिडिल पास करेलखिन। ओहिठमा पासमे कुनौली बाजार छै, ओहिठमासँ हम मैट्रिक पास केलहुँ आ तकर बाद काठमांडू गेलहुँ। ओहिठमा रेडियो स्टेशनमे 100 रुपैआके नौकरी केलहुँ और ओहिठमासँ इंटर ओहिठमासँ हम इंटरमीडिएट कॉलेज केलहुँ और फेर 6 7 8 साल ओहिठमा काम केलहुँ एज ए रेडियो सिंगर। और ओकर बाद म्यूजिक स्कॉलरशिप भेटल इंडियन एम्बेसीसँ और हम बम्बई एलहुँ 1978, यानी 1978 में बम्बई गेलहुँ और 1988 में कयामत से कयामत तक लागल। पापा कहते हैं बड़ा नाम करेगा, बेटा हमारा ऐसा काम करेगा, मगर ये तो कोई न जाने कि मेरी मंजिल है कहाँ। और अहाँके अपन लड़का, भाई, अपन आदमी आए पापा कहते हैं बड़ा नाम करेगा गायब के पूरा संसार में मिथिला के, मैथिल के नाम के ऊंचा केलक और हमेशा करैत रहत। आइ तऽ रियलिटी शोज काफी छै, रातों रात लोग स्टार बनि जाइ छै। हमरा सबके जे टाइम रहै ओहि टाइममे मोहम्मद रफ़ी, किशोर कुमार, मुकेश जी सब टॉप टॉप सिंगर रहै, लता जी, आशा जी, तऽ ओ सब एहन तपस्वी रहथिन जे ओहिठमा कोनो चांस नया गायकके मिलनाइ बहुत मुश्किल रहै। तैयो कबो कार मिल जाए एक आध गाना, तऽ हुनका जमानामे हम गेलियै तऽ ओ अलग तपस्या रहै। आइ एहन छै जे अहाँ एक रातिमे स्टार बनि सकै छी, रातो रात नाम कमा सकै छी। बहुत सारा रियलिटी शोज छै, ओहिमे अहाँ प्रोग्राम कए सकै छी, पूरा दुनिया अहाँके रातो रात सुनत देखत। तऽ आइ तऽ बहुत इजी छै, लेकिन बढ़िआँ तपस्याके बहुत जरूरी छै, मतलब साधना, धैर्य, स्ट्रगल, संघर्ष और लोग सबके अहाँ प्यार करू, आशीर्वाद लियौ, सब ठीक भए जाइ छै। जय मिथिला, जय मैथिल, जय बिहार, जय भारत।